जय मिथिला, जय मैथिली। मिथिला समाचार से हम मधुबनी निधि चौक पर निधि चौक पर में जाय हॉस्पिटल के ओपनिंग भेलै, ओही हॉस्पिटल में आयल छलहुँ हेँ और हिनका देखलहुँ हेँ तऽ हम हिनकर पीछा ने बहुत भीड़ छलैए। जहने नेता सब आयल छलखिन हेँ से हमर वीडियो पूरा देखब तऽ अहाँ सब देखबे करबै जेकि बहुत बहुत पैघ हर नेता आयल छथि। जहने नेता आयल छथि तहने भीड़ केना नहि रहतै, रहबे करतै। बहुत भीड़ भड़क्का छलै तऽ ओहिमे हम सबके वीडियो नहि लऽ सकलियनि। तऽ एहन संजोग भेलै जे काली जी मंदिर लगल हमरा तऽ ई मिललथि हे, मिललथि तऽ कहलियनि सर 2 मिनट के बाइक दऽ दियौ। तऽ सर, ई जे अवतार हॉस्पिटल खुलल है निधि चौक पर में, गंगा सागर पोखरि के पास, तऽ ओहि हॉस्पिटल के बारे में की कहै छै? बहुत नाम गाम सुनै छियै। सही बात छै, अपन मिथिला के, खास करके खजौली, मधुबनी, ओहोसँ गाँव, मतलब नजदीक नजदीक गाँव वाला सबके लेल तऽ मधु मतलब खजौली सब वाला के तऽ मधुबनियो आबे में दिक्कत होइ छै। तऽ पटना और दरभंगा जाय के लेल तऽ सही में बहुत पेशेंट सबके हालत खराब होइ छै। तऽ ई जे अवतार हॉस्पिटल के खुललैया, ताहिके बारे मे अहाँ सर की कहऽ चाहै छियनि? और एतेक नेता सब जे आयल छलखिन हेँ, दोसर सवाल अइ दोसर नंबर, जे एतेक नेता सब जे आयल छलखिन हेँ से और अथी सबमे तऽ नहि आबै छथिन। एतेक ओपनिंग भेलैया हॉस्पिटल सबके, हर जगह पर हमसब जाइ छी, लेकिन इएह मे एहन चीज देखलियै जे सब गोटा आयल छलखिन हेँ, बाबूबढ़ी के हर जगह के नेता सब। एहि बीच मे रीजन की छै सर, से कहियौ। देखियौ। अहाँके हमरा चैनल मे रीजन स्वागत है सर। हम विनोद प्रसाद शाह हमर नाम भेल। हम खजौली विधानसभा के बांसोपट्टी प्रखंड के जिला पार्षद छी और भारतीय जनता पार्टी के हम सेहो राजनीति 1995 से ही कऽ रहल छी जिला स्तरीय। और अपने के जे प्रश्न भेलैया कि ई केहन हेतै, तऽ अखन जतेक भी हॉस्पिटल खुजल छै, ई सबसँ भिन्न हेतै। भिन्नता हिनकर उत्तम कार्य व्यवस्थामे हेतै। एहिके पीछे इएह विश्वास छै हमरा सबके कि एकर जे व्यवस्थापक छथि, जे फाउंडर छथि, ओहो एकटा डॉक्टर, नीक डॉक्टर छथि। एहन डॉक्टर छथिन जिनका केकरो अगर बजाबऽके होतै, कोनो पेशेंटके लेल कोनो दिल्लीसँ बजाबऽके हेतै, तऽ ओहो ओहूठाम हिनकर नीक पकड़, कारण डॉक्टरके जे एसोसिएशन छै ऑल इंडिया बेसिस पर, ओ सबमे हिनकर स्थान छै, सबमे परिचय छै। तऽ ताहि दुआरे ई। और एक बात और, नित्यानंद जी खास कर हुनका कहलकनि हँ कि यह सेवा भाव से खुलना चाहिए। जहाँ पर, नित्यानंद जी के भाषा हम बाजि रहल छी, जहाँ पर गरीब लोग हैं तो उनका भी इलाज कैसे कर सकते हैं, कैसे होना चाहिए, ये भी व्यवस्था है। तो इएह छै। लेकिन जे भीड़के बात कहलहुँ हेँ, भीड़ तऽ स्वाभाविक बहुत छलैए। ओहिके पीछे सीधा का बात छै कि हुनकर जे पकड़ छै, हुनकर जे समाजमे पकड़ छनि आओर जे अखन तक सेवा भावसँ डॉक्टरिएट के काज केला है, ओ ओकर ओ जे छै से प्रभाव छलैए। ओ कोइ खरीदल प्रभाव नहि छै। ताहि दुआरे ई जे काज भेल ख, बहुत नीक काज भेल ख, एहन विश्वास है। और गरीब के प्राथमिकता दैत एकर काम प्रारंभ हेतै या भेलैए, इएह कहल जाइ छै। आओर जे किछु कहऽके लेल हमरा कहब तऽ हम अपनेके बात राखि देब। अपन मधुबनी वासी के की कहै छियनि अवतार हॉस्पिटल के बारे मे? अवतार वासी के मतलब नवयुवक मधुबनी सबके लेल वासी के सुनल जाओ, दरभंगा मे एम्सो खुजि रहल छै, ओहो छै, ओहो मने अब 2 साल, 3 साल, 4 साल में अगला जे चुनाव हेतै, ओहिसँ पहिले मोदी जी ओकर उद्घाटन करता, ई बात तय छै। एहि लेल कि नरेंद्र मोदी जी जे चीजके शिलान्यास करै छै तऽ अपने पीरियडमे ओ उद्घाटनो करै छै। ई अखन तक होइत एलैए। ताहि दुआरे ओही कड़ीमे ई जे छै से प्राइवेट छै। प्राइवेटके जे व्यवस्था आओर प्राइवेट तनि इलाज लोकके मोनमे छै कि महंगा होइ छै, लेकिन ई बात नहि छै। आओर जे जेना ओहिठामके ऑर्गेनाइजर जे कहै छलाह कि और जितने भी चीज का रेट होगा, मूल्य मूल्यांकन होगा, वो अन्य हॉस्पिटल से हमारे यहाँ सस्ता रहेगा, ताकि गरीब लोगों की सेवा मैं कर सकूं और मैं इसलिए इसको खोला हूं कि यहाँ पर हमारा सेवा भाव से यह प्रतिष्ठान चले। इसीलिए कि इस जिला से भी मैं ऋणी हूँ। कहीं न कहीं एहि जिलासँ माटिसँ जुड़ल छथि, ताहि दुआरे हमरो विश्वास भेल कि बड्ड नीक काज भऽ रहल छै। ई एहन एहन काज होबाक चाही। Thank you sir, धन्यवाद।